हेलो, सलाम, नमस्ते संपूर्ण दर्शक महानुभाव सबके। ई कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। एकटा बात दर्शक बिन अपने सबके एकटा बात हम कहै छी, अखनो विवाह पंचमी भरकर सीता भगवान आ राम भगवान के विवाह पंचमी उत्सव खत्म भेलै हन। खत्म होइते मात्र अपना सबके गाँव में शुरू भऽ गेलै। राम सीता भगवान बिया ने छीट देलक खेत में, बस विवाह के बिछन कहियो छिटा गेलै। आब सबके गाँव घर में बात होइते कि फलना के ने बेटा के बियाह करके या फलना के बहन के या फलना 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 हुआ लगा छै ने, ई बियाह करे ला बात छै। कतेक नहिए करे वाला रहल तऽ बाल विवाह कऽ देलक। प्लीज बाल विवाह नहि करब, नहि कहे ओकता के किछु काम करबै तऽ गड़बड़ी हो सकै, ताहि दुआरे बाल विवाह अपने सब नहि करब। आ दोसर दहेज लऽ कऽ बियाह नहि करब, नहि तऽ दहेज लऽ कऽ जे बियाह केलिए तऽ कनिया तऽ रहत मगर कनि दिन के बाद में हवलदार हो सके। मतलब जा किछु करबै तऽ कहतै हमर बाप देने या हमर पप्पा देने। ताहि दुआरे ई बात नहि सुनऽ चाहै छी तऽ ई बात नहि सुनऽ चाहै छी तऽ एकटा बात करब, प्लीज ई सब नहि करब। जो अपने सब बाल विवाह कर रहल छियै तऽ बाल विवाह कर रहल छियै तऽ बाल विवाह तऽ करै लए कऽ लेबै, कनि दिनके बादमे बहुत बड़का भयानक घटना घटि सकैए। ताहि दुआरे हम अपने सब कभी दूटा चीज से आदमी स्वतंत्रता रूप से विवाह शादी करी। एकटा बात दर्शक, हम विवाह पंचमी के कनका एकटा बात अपने सबके कहऽ चाहै छी। किछु व्यक्ति सब भगवान के एते बड़का विश्वास के लऽ कऽ जानकी मंदिर के दर्शन करायल छलैए, भगवान के दर्शन किछु व्यक्ति दोसर चीज के लऽ कऽ आयल छलैए। एक हम अपने सबके बरबीघा के बात घटना कहब, एगो व्यक्ति हनुमान बनि कऽ मात्र बैस रहलै बरबीघा में, हुनकर पैर छुबाके लेल आ ओकरा पैसा चढ़बै ला आदमी के भीड़ लागि गेलै, भीड़ पूरे। जो एकटा विचार कर भगवान प्रति कते बड़का आस्था विश्वास लगाल छै। आ किछु व्यक्ति पॉकेटमारी बुझै छियै, चोरी करै ला आयल छलै। किछु व्यक्ति सबके भीड़ रहते हम चोरी करऽ पायब। कम से कम 63टा महिला, ओ 63टा महिला पकड़ेले पॉकेटमार चोरी करैत बाजी में। हम ई बात कह चाहली कते भगवान प्रति कते बड़का विश्वास लेके भगवान के दर्शन हैत जे हमर पाप रहत कटि जायत, ई कयला कते के पाप करायल छलै जी। ई बात हम कहली कि वास्तव में आदमी के धरती पर सब देखो केहन केहन मानव होइ है, ककरा कुछ काम ककरो कुछ काम, की करबो। एते बातचीत करते करते कमे टा के ब्रेक के बाद फेर आबि रहल छी ने। अपने सबके स्वागत। एकटा बात हम अपने सबके कहऽ चाहै छियै जे विवाह पंचमी देखऽ आयल हेबै आ किछु की भेलैए तऽ की अबै छै घरेसँ तऽ सब कोइ चल कहि कऽ विवाह पंचमी देखै लए, मगर किछु कारणसँ की होइ रातिमे अगाड़ी पछाड़ी भला के भुतला गेल, भुतला गेल तऽ देखबै अहाँ रेडियोमे सुनने हैब कि भोकलियाके माय कहाँ बारू, मुन्ना के नानी खोजतानी, चुनिया के माय कहाँ बारू, हम जानकी मंदिर के गेट लबा। एतबे करिते करिते विवाह नहि देखऽ पेलियै, एतबे ओकरा ओ तकते तकते राति बीत गेलै। जे एहन घटना घटल हेतै तऽ घरे जाकऽ हुनका सबके की बातचीत भेल हेतै से सब देखियौ ने एहि झलकमे। इतना ठंड बढ़ गइल बा, बाप रे बा। लागत रौदा आइल बारे, साफ कर दे किनका। डर लागत आनी। बाप रे बा, दिन पर दिन ठंडे बढ़त आ रही। कनका ये हटा देता नहीं, देह सेक लेता नहीं रौदा में। छी छी कते मोकता नी, एनी करता तो ना मोकता, हमरा एनी करता तो मोकता, रवा के दे मोकता। अरे हमार देह कैसे महके, आँय? तोहर नाक खराब हो गेल बा तैसे महकता महकता नी। हमर नाक ना, रवा के देह मोकता नी। नहीं एकटा बात कही त बियाह पंचमी गेल रही देखे त रात में रउआ कहाँ चल गेल बा, कहाँ गेल रही से बताबी पहले। ए रात भर हम कतऽ चल गेली, रवा के तकत तकत हम बियाह पंचमी न देखली आ हमरा कहता नी। ए तकत रह गेलू तू, झूठ बोलता। हम झूठ बोलता? डीजे में जाके कितना बार फुकवैली, हे झरवा के पापा कत्ता बानू, हे झरवा के पापा कत्ता बानू, रवा ना सुनलू। अरे हम केना सुन लेली, केना सुनब? आँय हम हॉर्न में हम तोहके 8 बेर के झरुआ के मम्मी कहाँ बार, झरिया के मम्मी कहाँ बार, चिचियाए चिचियाए हमर रात कट गई। तू सुन लो। झूठ बोलता नहीं रउआ। जो झूठ बोलता नहीं। चलो मैक वाला लोग पूछाई, हॉर्न में हम 4 आदमी तोहर गांव के भेट गई, 4 गो रउआ भेट गई तोहार गांव के, लेकिन तू न भेटलू हमरा। ए हम न भेटली, रउआ न भेटली। अरे रउआ झूठ बोलता नहीं, हम सच बोलता नहीं कि हम 4 बजे फुकवैली डीजे में। हम सब बुझता रह, हम सब बुझता। का बुझता नहीं रउआ? रउआ कहाँ रहे भरत से बताई हमके पहिला। अरे कहाँ रही, प्लेन में हम उड़ित रही रात भर, प्लेन में हम उड़ित रही, हम चील कौआ बार आय तोहार के खोजते खोजते तू न भेटैलू तो हम जानकी मंदिर के साइड में पिलर के कात में जाके बैठ गइलू, बैठ गइलू तैयो न भेटैलू, हमरा आँख लाग गइल, हम सो गइली। आ सो गइली तो देख रात भर तो सो गइली, एकटा सरबा कहाँ न कहाँ ओकरा ठाँव नहीं भेटाइल। आ हम जे सुतल रही तो सिरहना के कात में आके आ फिर देला। रे तभिते से आ ओंठली एनी जे ओनी कि हमरा भरि दे सिरहना लाके छी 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 छी, ओहन बात न बोली। अरे का त हम का करी, हम का करी, ऊ मर्दावा आके हमरे पजारे में छी छी नहा के आई, बड़ा महकतानी। आ रात एकटा बात बुझली, रात में कतौ मेला देखे के प्लान बनाई तो ठीक न होई, हम सब बात बुझता से बात जान ल। रात में जाई मेला घुमा। ए रात में कतौ न जाई, अपना होश वास नहीं खेबा, हमरा कहता नहीं। अरे होश बात नहीं खेबा, आ कुत्ता के हालत हमरा भ गेल रही रात में तो हम होश बात के में कौन बात बा, होश बात नहीं। देख देख चप्पल आय रे, बियाह घूमे गेल रही 2 रंग के चप्पल लेके अइली आय, देखो त होश बात नहीं खेबा। हमरा कुछ मत कही, बैठी आ जाई नहा के आई चुपचाप, बड़ा महकतानी। ना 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 ढौआ लेके तब जाई। तब कहला मौगी के बात मान के गईली, हमरा कौन दशा भइल बा जे तो रउए लोग के बुझल बा। बाबा कुट्टी में न जाता या बैठा, बियाह पंच में देखा गया, हमरो से पहले चल आया। अ बाबा बाबा क्या बात है? अरे तुम इधर आओ, इधर आओ, पहले हम बतलाते हैं, इधर इधर आओ, बतलाते हैं तुम्हें, पर बियाह पंचमी तुमको दिखलाते हैं, आओ इधर बतलाते हैं। बात करता है बियाह पंचमी। एगो बात बता दे चला, अरे हम तुम्हारे साथ रहता तो तुम्हें सकेत हो जाता है, हमें छोड़ दिया तू, भुतला दिया तो तूने बियाह निमन जगह देख लिया है, हम रहता तो दिक्कत होता है ना। ए तोरा पकता पकता हमरा टेंशन हो गया यार। ए तू हमरा ताक रहा था। अरे तू बियाह पंचमी में बियाह पंचमी देखने गया था कि हमको भुतलाने गया था रे? हैं? आ वो कमंडल किधर है? कमंडल किधर है रे? कमंडल? हाँ वो कमंडल रे। है ये कमंडल तो आपको सांझ में मैंने दिया। सांझ में मेरे को दिया कमंडल? है तो सांझ में हम तोरे को ने दिया कमंडल, हमरा कमंडल के बारे में क्या पूछता है? हे राम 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 राम, झूठा कहीं का। अरे पापी रे, तुम्हारा अंजल नहीं पचेगा, कैसा झूठ बोलता है रे? साँझ में हमको कमंडल दिया था तूने है? ए हम झूठा हो गया, झूठा हो गया हम, अब शराब देता है। आ एकटा बात बताओ तो, भर रात हम जा रहे सरसराया, कमर कहाँ है? कमर भेड़ा वाला कमर कहाँ है? अरे वो करिकबा कमर। हाँ एक कमर भर बार तो हम बोका था, हमरा भैरा जा रहे थरथराया, कमर कहाँ है? ए तू भैरा थरथराया है, हम सिरा कोर के सुता ना, तू भैरा थरथराया हम सिरा कोर के सुता। अरे हम भी भैरा धुनी ताप के सुता है, से बात बता देते हैं। तो कमर भी हरा गया, वो आरोप हमने लगाना चाहता है। एकता बात तू फिनिश हो जाओ, कुछ भी होता है कुट्टी में तो हमने नाम लगता है। ये बात करो तो आप करना क्या चाहता है, खोल कर बोलो, वो घुरा का हमारा मन पड़ता है। अरे तू सब काम तू ही गड़बड़ाता है, एकोटा काम पे ध्यान नहीं रहता है, तो तुमको चला रख के क्या करेंगे? क्या करेंगे रे? रे तुमको चला रख के क्या करेंगे? ए चला कोनो काम करने लगता है, नहीं कोनो काम का लगता है, हम हमरा भीने कर दो, हम भीने रहेगा नहीं रहेगा बाबा साहब, हम भीने रहेगा। क्या हाँ भिन रहेगा, चला हट ले रहे। तुमको भीन क्या करना है रे? तुमको क्या भीन करना है रे? रे नहीं नहीं रहना है तो निकलो रे, कुट्टी में से निकलो चुपचाप। निकलता है नहीं निकलेगा, हमरा कुट्टी में से फाट करो, यह बात चलता है तो कुट्टी में से फाट करो। रे कुट्टी में से तुमको फाट चाहिए तो चाहिए ना, कुट्टी में से फाटो, भिन होगा तो फाटोगा। रे राम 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 रे पापी रे पापी रे, रे नर्क में जाके बास होगा रे। बाबा से फाट लेता है, कुट्टी आधा चाहिए। अरे इतना दिन तक बाबा ने तुमको फ्री में खिलाया पिलाया, अभी तुमको कुट्टी में से फाट चाहिए। रे तुमको ऐसा नहीं छोड़ेंगे रे, पूरा बाबा को बुलाएंगे, यज्ञ करवाएंगे, वहाँ दंड दिलवाएंगे तुमको। ऐसा नहीं छोड़ेगा तुम जैसा पापी चेला को, समझा क्या? ए देखो हमरा वो बाबा के यज्ञ तज्ञ के बाबा का हमारा टेंशन नहीं दो, आ तूने देगा तो हम वकील के बुलाएगा, आ फाट लेगा, बात करता। ए फाट लेगा बाबा रहेगा तो भिन्न नहीं, बाबा बाबा बिन होगा तो फाट होगा। ए तो कुट्टी में भी फाट होगा। महंत है हम यहाँ, क्या फाट तू लेगा? देखो हमरा महंत तंत हमने मानता है, हम हमरा कुट्टी में कब फाट देगा दो, हम नहीं रहेगा। अच्छा ठीक है, हम बाबा को बुलाते हैं, बाबा को बुलाते हैं, यहाँ सबको बैठाते हैं, तब तुमको दिखलाते हैं क्या होता है, क्या होता है। बाबा जी वैसा ही बनता है रे, बाबा जी वैसा ही बनता है। ठीक है, सब होशियारी निकाल देंगे रे, चलवा पूरा बाबा को बुला के होशियारी निकालेंगे। पापी कहीं का रे, नर्क में जाएगा, बाबा के कुटी में से फाट जाएगा। झलक के बाद फिर कार्यक्रम अपने से स्वागत है। झलक चलेगा एकटा बात देखले बाबाजियों में भीन बकरा हो छलै, हमरा हँसी लगै छलै बाबाजी सब भीन बकरा होते, कुट्टी फटाइत हेतै नहि फटाइत हेतै, हमरा लगै छलै कहलकै रे पूरे यज्ञ करके तुमको निकाल देंगे, तू कहै छलै हम कुट्टी नहि हेतै वकील के आनि के करबै। घरमे अपने देखलियै केहन बड़का छलै, एना होइत रहै अपना गाँव गाँवमे घर घटे हेतै, ई तऽ एहिपर बनबै छै जो एते बातचीत करिते करिते जाइके समय सेहो भऽ गेल। मगर जेनाइ से पहिने एकटा बात कहू, जो ककरो जे मिलल जकाँ बुझाय जो बुझाय कहि रहल तऽ प्लीज नो माइंड, कियाकि कार्यक्रम के नाम है रोचक एंड घोचक। हम प्रदीप अपने सबसे विदा होइ छै। गुड बाय।